छी जोगे तू केहन कर्म केली जिंदगी में हम सोचलिए रहे जे हे तू कल मुही हमर बेटी जन्म ले नहीं तो सोड़िए घर में नून चटा के मार देती रहे कल छोटी मोटी अपन सासू बड़ी गो जमा आगे माई के माँ। नियाली हाँ रे अरे बौआ तू बड़ा गीत गाबै छी अखन तक तरकारिए काटै छी अरे बौआ तुरंत तरकारी काटि लै छै तुरंत एक तरफ भात चढ़ेबो एक तरफ तरकारी तुरंत हो कहलियौ की जे कोयलापुर वाली के जे देखलियै ननैद के बियाह होइ से हमरा तऽ बुझियौ बौआ आत्मा बेकल छौ हम सब चीज छै एनाही जे छै आ दाइयोके बियाह हेतै तऽ अहिना हमहूँ जे छै जमाए अयतै तऽ परछबै टोला मोहल्लामे जे सबके देखै छियै बेटीके बियाह होइ छै ककरो ननैदके होइ छै ककरो जे छै भतीजीके होइ छै तऽ हमरा बुझियौ आत्मा हमर एकदम लगै छै जेना काया जरै छै ओ तऽ सही कहली लेकिन जुग जमाना एकर खराब छै देखै छी ने कथी भऽ गेलै जमाना कथी भऽ गेलै जमानामे एकटा एन्ने देखै छियै होने से भागै छै ओन्ने से ओ भागै छै आ दोसर ऊपरसँ बियाह शादीमे 15 लाख 20 लाख तिलक धऽ हे हे उ मर रे तू कोन जे छै से कहानी लऽ कऽ एली हन रे तोरा कहैके मतलब की भेलो की बाजि रहल छी कोनो छोरी मौगी भागे आ कतौ की भागे आ केकरा एते दान दै छै लगै छै तऽ की बेटी कुमारी हम रखतै हम ई गप नहि कहै छी कहैके मतलब छै जे घरसँ ज्यादा बाहर तार दए कऽ कहियो नहि जाइ लए हम कहैके मतलब से कहलियौ हँ तऽ हमहूँ कहाँके छौ हमहूँ हँ। अइते तऽ समझैए तऽ कहलियौ की जे ससुरारि फोन कैली कहलियौ रहए से हँ, कहलियै है ना कहली सारके या ससुरके जे लड़का देखै लए ससुरो कहलियै सारो कहलियै तऽ लड़का सेट भेलै बात चलै छै तऽ की भए जेतै जे बात चलतै तऽ कही ने तऽ जे छै से काल्हि खुना अयतै आ छेका छेकी कऽ कऽ हेतै तऽ इएह लगनमे बियाह कऽ अरे लेबै रामपुर वाली भाभी कहने रहे हँ तऽ की कहलहुँ ओकर एगो भैयारी छै चचरा भैयारी हँ कहलकै नहि तऽ बात कर लेले तऽ तुरंत झट सना बात है परसों ओकरा बेटी के बियाह हेबै आ तकर बाद जे छै से जतेक जे होइ छै विध अरे व्यवहार सुनी सब ने, कर तू एते खुशी आबै ला छिन पहिने ककर पी देतै माँ भैया के गे दाइ कहै छै जही घर आयौ भैया धिया छै कुमार तही घर सुतलौनी भैया, तू बियाह करबह? गे हमे तब तऽ करबै। भौजी तऽ पूरा मजा आबि जेतै रे तऽ तोरा जे छै से बियाह के छौ पहिले तोरा पहिने बियाह तो के बाद तब भौजी एतै हम हाँ। दाइ तू सब बात छोड़ भैया कुमारे छै हमर बियाह करै बौआ छै रे तऽ कहलियौ की सब बात कही ने रामपुर वाली काकी आर के सबके ककरो भौजी आर के अरे कही हमर तऽ बात तू पूरा सुनै छी नहीं ने जब तलक भैया ने बियाह करतौ तब तलक हम बियाह नहीं करबो बियाह हते के कहलियौ के तोहर मौसी अइतौ आ ना मामी अइतौ नानी अइतौ सब नहि भैया बौआ रे ओना ने अरे मुँह से नहि कहै छै कार्ड छपै है आ कार्ड छपा कार्डो कऽ छपै कार्ड छपै है पहिले बालो बच्चा के बात सुनबी कार्ड छपै है ए, सुनी पहिले भैया बियाह करतौ तब हम गई बियाह लगन धुरभाही छै बौआ पहिले कहलियौ कि जे सुनी ने। पहिले जे छै से बेना धानी तू की बाजा कहै ला हमरा के। बात पर तू सुनै पहिले भैया के कर ने दई ए, सुनी गई पहिले बेटी के बियाह करबै सुनी। ओहिके बाद पुतोह रहत अच्छा दुनू झुनू बेटी करतै। बड़ छौ कि बेटा बड़ अरे छौ हमर गप छोटके सुनी ने नहि छै तू हमर छोट बहिन छी हम ई नहि सोचै छियै तोरा कोनो चीजके तकलीफ होइ यदि हम पहिने बियाह कए लेबै आइ काल्हि जुग जमाना खराब छै कुछो जुग अरे जमाना खराब युग नहि जमाना छै। नहि देखी अरे पुतोह हमर जे बात आयत, सुनै ने तोरा के गे। पुतोह अयतै तऽ अरछनाइ परछनाइ कोनो जे छै से हम ओने परछबै तऽ कनि ननदोसके जे होइ छै कोहबर के विध व्यवहार से सरोजनी रहै छै सएह ने करै छै तोरा नहि बुझायल छौ तू अखन धियापुता तऽ बौआ रे कहलियौ कि जे हलवाइ आरके कहि दिअ किया तऽ बाप रे हलवाइ लगन छै आर सब जल्दी कुछ भेट करले रहि छै, हलवाइ आरके जेतौ कहि हम दियौ। नहि करबो बियाह ई की बजली गे हँ। पगलायल छी तू ओहिना कार्ड तार्ड छपा ले तो हम नहि तोरा करबो हम कोनो बियाह गप कहै छियौ हमरा बात तू ध्यान दै छी छोड़ पहिले एकरा बात तू हँ तू बोल हँ कथी सब कहै छै हमरा तो कह। आ हम की कहबू कुछ कहिए लागि छलौ के जे हम नहि करबो बियाह नहि करतै नहि करतै तऽ नर में साटा के मुंह पकड़ के हम कहि देलियौ नहि करबो बियाह पहिले पहिले हम कहि की देलियौ भोल जे नहि करबी के केना करबी बियाह ओहिने सब पहिले तोरा भैया कुमार- बियाह पहिले भैया के बियाह करतौ आ सुनो। कोन बेटी ओहिना जे छै से माय, एकदम जे छै से दीपनी बनि कऽ रहै आ छै तू कोन चुप बेटी? देखी हमर बियाह हेतै दाइ तोहर करि देबै तोरा सब कुछ कुर्सी पलङ्ग गोदरेज एसी फ्रिज दए के हमे नहि ओहन एसी अरे सुनही ने हमर बात। गोदरेज नहि लै छियै पहिले तू बियाह कर तब हम बियाह करबो ए रे तऽ पहिने हमे बियाह कर अरे, हम एखन सुन तऽ हे सुन रे, छोड़ छोड़ दे, की से आखिर बात की छै जल्दी हमरा बता। या चाहे हमरा नहि बतेली तऽ भाई के बता भाई बात पूछ छै कुछो ने पहिले भैया के बियाह कर ने तब हमर करिए तू जे जे करबी से से करबी आँय करे ले पड़तो आइ हम माय छौ हम अथी करबै तू बेटी भऽ कऽ बेटी छै तऽ बेटिए रहैत रह आ ज्यादा जे छै से मुँह लगबै अरे भैया बियाह भैया के भागल जाइ छै हैं तू नम्हर भेली एगो बहिन छी इएह ला तू अङ्गने अङ्गने सौँसे जे छै से जतऽ ततऽ अङ्गने अङ्गने बुलै छी आ जे जे छै से छोरी मौगी करै छै बात बतकट करै छै से से तू सीख कऽ आबै छै लोक मार के जो चढ़ लोक के मुँह के झूठो तू। साथी नहीं करी लोक के झूठो से बदनाम नहीं करी तू बियाह में तू बाधा किया लगे कोई नहीं हम नहीं करबो बियाह हमरा अगर 2 कट्ठा खेतो बेचऽ पड़तै तऽ घरारियो बेचऽ पड़तै तऽ बेच कऽ लेकिन तोरा हम बियाह करबै हम नहीं करबो नहीं करबो नहीं करबो और सुनबी किया ओहि ना आखिर कारण तऽ कोनो तऽ हेतै जब तक कोनो जे छै भदवा नहि छै कोनो ग्रह नहि छै तब तक तू एहन बात बाजै छै किया बोल गरह छै, पहिले भैया के बियाह कर तब हम बियाह करबै। ओकरा नहि हेतै बियाह के, अखन नहि करबै। हमरा बियाह से गरह करि देतौ। ओकरा बादमे करबै, लेकिन तू अपन अपन ले बता। ओकर जिंदगीके अलग फैसला छै, तोहर अलग फैसला छै। बेटी जे छै पराया धन होइ छै। आइ ने काल्हि बियाह करैए पड़ै छै, दोसर घर जाइ छै। आ हमरा तऽ ओकरा बियाह कऽ कऽ हम दोसर घरसँ अरे पुतोहु हम आनबै। बियाह करबै ने तैयो तू ओते प्रश्न तू किया लै छी? हम नहि, हम नहि करबो बियाह, तऽ नहि करबो, कहियो ने हम बियाह करबो जो। बोलही तऽ बोल, तू मुँह पकड़ै ककरो बोलैके कारण की छै? अरे कोनो बात ना, प्रेम पहिले प्रेम है। जब तक प्रेम से नहि सुनै वला छै, कहै छै बात के भूत जे छै ने से लाइते से भगै छै। बोल, आखिर कारण की छै? रुके नहि, एना करै छै। तऽ पूछ, पूछ रे छोरा। कोनो काम के सही से नहि हेबै। तऽ पूछ पहिले। पूछै छी प्रेम से की छै तोरा बियाह के कोन कोन तकलीफ? कुछो ना, हम बियाह नहि करबै। तोरा फेर तऽ किया नहि करबै? ओहिना। कोनो तकलीफ छै हैं? ताकि तोरा अपन मनसँ कोनो पसन्द बियाह करैके छौ तऽ सेहो खुलि कऽ बोल। हे, ओना नहि बजता रे। तोरा जे छै भाइके नहि कहबही तऽ हम माय छौ, हमरा पेटक बात कह, आखिर की चक्कर चलै छौ तोहर? चल ठीक छै, माइए करे सब। बता, जब तक कोनो तरह के तोरा चक्कर नहि चलि रहल छौ, दिमागमे कुछ चलि रहल छौ, तैं के लेल छुपा रहल छी। किया छुपबै छी, बता। उ मुर्शिदवा नहि छौ? मुस्तफा? हाँ। हाँ, तऽ ओकरा की, उ की केलकै? उ टटीबा की कहतै गे? ओकरा तऽ मारि झाड़ू से अथी करबै के तोरा कुछ कहलको गे? की भेलै? बोल तऽ। केना गे। भेलै? ए मुस्तफा। कुछो नहि। टटीबा जे छै से एकरा की कहाँ कहलकै? की कहलकै? कुछो नहि कहलकै, हम ओकरा से प्रेम करै छियै। हे भले। प्रेम? ले सब की बाजि रहल छी गे? पानिमे के मिलेलकै सब कुछ इज्जत के। प्रेम करै छी? एकरा जे छै ने तोरा मन तऽ होइ छै कि बच्ची से बच्ची के अरे, की बात है अरे, कते बड़ा जे छै से कलंकनी बेटी भऽ गेलै। मुस्तफा से प्रेम करै छै लड़कल मुही तकर सीख ली गे। कम से कम भाई के मान मर्यादा देखती रहे, बाप के देखती रहे, समाज के देखती रहे, आई ननिहार के देखती रहे, सर कुटुम्ब घर के ते नामी गामी। आ तकर जे छै से हम ई कुल में दाग लगा रहल छियै, खानदान में दाग लगा छियै। कल मुही जल्दी बता। हम्म? बतैयो तऽ। ओकर जे छै से हम नाम नहि ले। कते आ तोरा उमर हम जे छै से आब की हम लगन पार्टी देखबै? आब झट सना कतौ केहनो फटलो पुरान खोजै छै, आब झट सना तोरा परसन बियाह कर दै छी। हम नहि करबो बियाह, तऽ हम पहिले कहि देलियो। नहि करबी बियाह? नहि। तऽ की करबी, ओकरे साथे रहबी? हाँ। आँय? हाँ। तोरा एको रत्ती होइ छौ? ओकरो साथ नहि कर देबै बियाह तऽ हम ओहिने जिंदगी काटि लेबै। हम के नहि पागल करबै भऽ गेली? बियाह। गौआ दियाद सर समाज सब। नहि तऽ हम मरि जेबो, हम पहिले कहि रहल कम से कम छियौ। सोची तऽ ओ की छै अपना की छी, ओ गप सोची, गप करी ने कि बात करी आइ ने। सर समाज सब भात खून मारि चिरा देतै। देखने मिलै छै। अरे खून तऽ मिलै छै, एकर मतलब की आ सब कहतै केहन जे छै से फल्ला के खून चिरै बेटी छै एहन तऽ- भऽ गेलै। अरे जवान जहान हम रहै छै नहि ने। हम तोरा कुछो नहि सुनबऽ। सब भात पानि बारि देतै, तू बात मान। हम बारतो तऽ बारतो, नहि कर देबै बियाह, हम जाके धार में कूदि जेबो। सुनै छी? कर दी बियाह। आँय? ले ने तब कहे भैया पहिने बियाह ई करे। बेटी भऽ कऽ जनम लेखी, बेटी भऽ कऽ जनम लेखी, जाना गेलियै कल मुँह। कहिया से ओकरासँ प्रेम होइ छलो गे? 6 महीना से। 6 महीनासँ? ले ने। बाप रे बाप। और भी कोनो बातचीत और की के छै? पूछ। और कुछो नहि। और आगे बात भी कुछो छै? हाँ। आँय, तोरा तऽ मुँह सुखल नहि लगै छौ। रंगे रूपसँ हम कहियै जे आखिर हमरा बेटीके ई दिन प्रतिदिन आँखि किया धसल जाइ छै, ठोरमे फुफरी किया पड़ै छै आ एना किया काल्हि जे तोरा घरमे कहलियौ- चटका फटका हरदम खाइत रहै छै? काल्हो तोरा दाइ के तबियत खराब छै की? की पहिले कही, तबियत खराब के हेतै? ओकर वाला पेटमे बच्चो आर छौ गे? नहि। हाँ, तू हमरा जैसे सिखेबही से नहि चलतौ। सब लक्षण हम समझि गेलियै, छौड़ी हमरासँ छुपाबैया गई। तू कर कहलियौ कि आप की कहली? प्रेम तऽ प्रेम आ पूरा जे छै से हमहूँ औरते छी। हाँ। आ एते उमर भेल, टोला मोहल्लामे केकरो रहै छै तऽ तुरंत हम सब चलै छै से परखि जाइ छै। ओकर वाला पेटमे बच्चो पलि रहल छै। एक काम करबी, फसरी लगा मारि दै छी, इज्जत बचि जेतै घरमे। रे टुनकी बा, फसली राख जे मारि देबही ओ समस्या खतम हेतै? समस्या आओर बढ़बे की करतौ। समस्या बढ़तै? काने कान बिढ़नी बान अरे सुनी सौंसे ने, भऽ जेतै। मारि के एते उड़िया जला जला फला के केतनो जला देबही ने, आइ तक कतहु नहि सुनलियै जे मारै छै तऽ पचि जाइ छै। एक दिन एक दिन सबटा जे छै ईटा ईटा के सब उखाड़ि कऽ लऽ कऽ मारै छै चलि तऽ जेतौ। उबजि जाइ छै ऊपर। एहिके लऽ कऽ ई कोन सोनिया को करी? कोनो मुँह अगर ओकरे लगे ना रहतै तऽ इएह ने हेतै, हमर इज्जत मान जे छै सब भाते बारि देतै। एगो लेकिन जिंदा तऽ रहि सकै छी। बाबूजी कहलकै हम आबै छियौ। आब कह ओकरा की पकड़ी कऽ ओकर इज्जत की राखलकै? अरे हमे तऽ बाल कुमार छोड़ा छियै, चल हमर इज्जत पेने मे चलि की करबी आब? ओकरे साथ रहबी? नहि तऽ बात मान, अखनो चल डाक दर लगन, एकरा खलास करा कऽ आ तोरा हम बियाह कऽ दै हम छी। कतहु नहि जेबै। नहि कतौ जेतै तऽ तोरा एना तोरा छमके विषय भेलै। ले, आब खाना की बनेबै? बजर खसि गेलै आब। अरे बात के मानी जाना, तू किया करै छी? हमरा नहि छौ अरे कही। बुढ़वा तोरा अरे प्रेम एने सुन, आब कथी तोता मैना के घिनौनिया के समझाबै छी? फोन करबी तऽ अयतो गे अंगना गे। ओकरा की आँय? करबै? जे कभी से आगे देखे। ओकर कोन गलती छै? ओकर नहि ओकरो गलती नहि छै। छै। ओकर नहि गलती छै। जब तक जे छै से ओकर नहि जे अगर चारि नहाते तऽ 12 नाइ कुकर्मीके छै। ई कुकर्मी जे करनी खेलकै तेहन पैते। ले फोन कर, फोन कर आ कहियो आबै लए बोला। विचार करना है तब ओहिना सीधे तोरा जे छै से बियाह कऽ लेतौ। हाँ। विचार आर नहि करैके छै सब। आब कथीके विचार करबै? केनियो एतनो गो इज्जत नहि बचल देलकै। प्रेम तऽ करबे कुछ केलकै। नहीं बचल। आ प्रेम केलकै, ओकर वाला पेटमे बच्चा छै। हमे जेबो पंजाब अबो ने करबो गेल। एना नहि बात। तऽ की करबो? कपारमे इज्जत केना? हमर इज्जत चलि गेल पानिमे सबटा। बाबूके फोन कए कऽ मना कर देबो, हम नहि आबो। सुन, फोन लागि गेलो। हाँ। हेलो। हेलो। कतऽ छियै? हम तऽ एखन जे छै से कनि देख रहल हँ, माल जाल सबके देख रहल छियै। एक बेर आबू ने हमर घर पर। किया, बात की छै? बात कुछो ने। बात कुछो नहि तऽ ओना थोड़े होइ छै, किछु कहबै फरिया तखने ने। ओहिने आबू ने, अहाँ लए एगो चीज राखने छी। हे बा, हमरा लए एगो चीज रखने छी? हमरा हाँ। बात बात किछु घुरियाल लगैया, सही सही बाजऽ ने, की बात छियै? नहि, ओ पिज्जा ऑर्डर करलहुँ ने दूगो, एगो हम अपना खातिर, एगो अहाँ लए। ओहिके लिए, ओहि दुआरे गाम पर आबऽ पड़तै? हाँ। अच्छा ठीक छै। अच्छा अथियो सब, माइयो सब छ की? कोइ नहि छै, सब खेत गेल छै। अरे वाह, तहन तऽ बड़ा बढ़िआँ मौका छै। ठीक छै, ठीक छै, हम अबै छी। हम कनि एगो एगो मालके बान्हि लै छी, हम तुरते अबै छी। ठीक। ठीक छै। छै, ठीक। की कहलकौ गे? आबै छै। ओ टट्टी बा तऽ मुस्ता। करबी की? ओ एतै तऽ की करबी? की करबै से आगे करबै। चल घर, तू घर चल, टट्टी बा का। एते दिन तऽ चोरा छुपा कऽ होइत रहै, बड़ा बढ़िआँ जकाँ छै। हँ हँ, तऽ एलियै। एलियै। हँ। तो कहलहुँ कि हाँ। अहाँके फोन करलहुँ कि अहाँ झूठ बोललहुँ कि पिज्जा ऑर्डर करलियै, पिज्जा नहि ऑर्डर करलियै। हमरा? ओ जे छै ने, मम्मी हमर दोसर जगह शादी लगबै रहै ने, तऽ हम मम्मीके पहिले करियै भैयाके शादी कर, ठीक छै? तऽ मम्मी आरो भैया आरो खूबे पूछए लागलै, जिद करऽ लागलै, तऽ हम अहाँ दऽ कहि देलहुँ प्यार करै छियै, लेकिन अहाँके जे पेटमे बच्चा यऽ ने, एक महीनाके तऽ भइए ने गेलै, ओ छुपा लेलियै, लेकिन मम्मी पकड़ि लेलकै कि एकरा पेटमे बच्चो छै। अरे ई किया कहलक जे हम बच्चा छै? आ तोरा पेटमे हमे हमर नहि बच्चा छै? कहलियै। ए, पहिले बात तो सुनो, ए, बात तो सुनो। ओकरा कथी लए मारै छी? तोरा हमरा टाइम ठोकि देखो बड़ा वाली, पहिले बात सुनो। कथी हम जे छै से रे तोरा की हिम्मत भेलो जे हमरा जे छै से बेटीके साथे जिंदगी तू खेल आ जिंदगी खराब कैली? आँय, मुँह ने कान आ बीचमे एक दोकान, उमर जे छै 55 आ जे छै से दिल बचपन। हम की केलिए? उमर देखलो अपन। अरे भाई, ओ हमरा संगे कहैके मतलब जे छै से हमरा ओ तऽ बच्चा छै। मोर मजा करल रही, मोन देखी, भेल। कहै छै पेट में जे छै से मुँह में दाँत नहि आ पेट में दाँत। पहिने माफी नहि कर। नहि मारी गए। अरे बाप रे बाप, बाप रे, जला भी भागे देखा पड़ा वाली। अरे बाप रे बाप। की बात है ने? तू तू क्या बचबै छै? तऽ पहिने हमरा मारिए देबऽ कि बातो कहबऽ? की बात है? अरे बाप। उठ पहिले, उठ। बाप रे, जान से मारि दे। जान से मारि तोरा दे। घर पर एलियै आ लेकिन मार मार तऽ फँसि जेबऽ तू। मार पीट छोड़, तोरा की कहै छौ से हमरा कह। ई पहिले हम कहलियौ जे हमरा बेटीके साथ जे एना केलियै, आब तोहर वाला पेटमे बच्चा छै, आब केना हमरा बेटीके जिंदगीके की हेतै? हमर वाला बच्चा छै? हँ। ए, हमर बच्चा किया रहतै? फेर कहै छै। हमरा संगे तऽ गपे सप रखबे, हमरा संगे तऽ गपे सप हेता केलक और कहाँ किछु गे केलक। ई की कहि रहल छौ? आ तू जल्दी बोल, नहि तऽ आइ हम कर देना, मुँह पकड़ के तोड़ि दै छौ। जल्दी बोल। सब ओ झूठ बोलै छै। सही सही बता, नहि तऽ अखन पूरा बीचो बीच फाड़ि कऽ नमक कसि ए, कऽ। तऽ हम की जान गेली जे ओकरा पेटमे बच्चा छै नहि छै? नहि छै। ठीके, ओकरा पेटमे बच्चा छै। ओहो, नहि छै। पेट जे छै चीर कऽ देखतै पेट। तऽ मरद तऽ मरद थोड़े बुझै छै, खाली चोटिए नहि जाइ छ तू हमरा। की बात ठीक है? करै छौ तोरा। तऽ मर्द से बुझै छै जे गै, पेटमे की बच्चा करबिही छै आब? कि नहि छै। तू तोरा खाली मारेटा छौ, हमरा समझ तोर प्राण डाली। ओकरे से बियाह करबही? आब सुनली? बाप रे बाप, ई केना हमरा से बियाह करबह? ए, हमर दू आब गो हम बेवकूफ कर्मी, ओकरा की हम मारबै? जब तू एहन काला मुँह सबके कऽ देलही तऽ जो नरक जिंदगी जे छै से भोगैत रहिए बौआ। हे, सुन सर, हमरा दू दू गो पत्नी मरि गेली है, आब हम ई तेसर हमहूँ पत्नी। मरि जेबै। अरे अरे, हम बूढ़ छियै, हम 7 वर्षक बाद मरि जेबै, तब तऽ तोरा की दशा हेतै? अहाँ सोचलियै ने हम बूढ़ छियै? अरे भाई, इहो मारै छै, ओहो मारै छै। अरे तऽ सोचलियै तऽ तूहो नहि ने सोचलहक, तऽ बात तऽ अखनो झपा कोइ सकैया। जरूरी नहि छै। हँ? हे बोरावाली, हे। बौआ सुन, कहियो कि हम की आब सुनबो? जखन अपन बहिने ओहन भऽ गेलो तऽ जब घरके बाल बच्चा एहन भऽ जाइ छै तब मूड़ी झुकबैए पड़ै छै। तऽ आब नरक जिंदगी बीतलै, आब मरे आ चाहे जिए, ओकरे साथ बियाह कऽ बेचारा दैया। कहै छै हम नहि करबै, लेकिन वएह तऽ जीत ठान ने छौ। कैले जीते जबरदस्ती। सुनती, हमरा बेटी से बियाह करथिन। ई तऽ जिंदा हिनका नहि किछु रहल। लए दए के बात के खत्म कए दो। किछु लए हम दए बूढ़ कऽ। लोग, बाप रे बाप। किछु लए दए कऽ। इनको इनको की जीना सोचलखिन? दुर्लभ भए की जेतै। सोचलखिन? गर्दन पकड़ि कऽ सीधा घुमा देबै, नमक चीर कऽ नमक भरि कऽ पूरा जे छै एतै सड़ि देबै। जीवन में केओ हिनका जे छै से कतौ जे छै से बैसऽ नहि ओ, देतनि, धुरछी हाँ, धुरछी ठीक है, कहतनि। बहुत वैल्यू वाला आदमी छथिन ने। सुन। हाँ ठीक है। बहुत वैल्यू बात वाला है। बुढ़िया छथिन। नहीं नहीं, बुआ नहीं मान। ओहो लुलु लुलु लुलु, अहाँ बहुत चोट लागि गेल। बाप रे बाप। हाँ ठीक छै। हाँ आब खुशी खुशी जाउ अहाँ। केन के अच्छा सबटा झड़ि गेल। बाप रे बाप, हम तऽ बड़का फसामे फँसि गेलहुँ। एतऽ निकलबो केना इज्जत करब? देखता, अपन शरीर उमर देखता, बड़ा उमर देखता। बच्चा खसै टाटी बा मुड़ी माचरा धर के छोड़ी। हे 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 हे, तू रोकियो, समाज में नहीं रह देता। धर के हमरा के क्या नहीं रह धर दे। के। एहि बात के सम्हारि ले कोनो। आह, हमरा के नहि रहऽ देतै, लेकिन जेहने जस करनी तस भरनी। धरू पहिले लेके छोड़ी माला का। घर से कराबऽ, हम की करबै? पकड़ू, पकड़। हम तऽ फँसि गेलियै, बाप रे बाप। जल्दी माला डाल कर खुट्टा तै। ये कुर्ती जे छै से अहीं सब चल के चलते नीको आदमी जे है बदनाम होइ छै एहन कुकर्म काला मुँह के चलते। छी, मुँह तऽ होइया जे थूक फेंके के नहि इच्छा होइया, घृणा होइया। हमरा तऽ किछो नहि कहल जाइए अब। अखनो कहबऽ, तू सावधान भए जा। हाँ चल गे, गोर लागने गे, गोर लागने। गोर मुँह में गोर गोर लागने। चल बैठ तऽ। हे चल बैठ कऽ। कथी कोनो आदरसँ बियाह होइ छै जे बैठ कऽ ठड़े ठड़े सिन्दूर दही? ई भेलै ठरसा गाय, एकरा बियाह कहल जाइ छै? एकरा कहै छै ठरसा गाय। धरू 5 बेर। छी छी छी, जोगे तू केहन करम केली? जिंदगी में हम सोचलिए रहे जे हे तू कल मुही हमर बेटी जनम लेल, नहीं तो सोड़िए घर में नून चटा कऽ मारि देतियो रहे कल मुही तैने। जो लेके जो ले, गोरला हाथ पर हाथ आगे करू लागे अपना। ई जे ई जे करबै एकरा तऽ पहिनहिए किया नहि करेला जे चुपचाप मारला भागू। पीटला लोग हमरा पंगरा के तहन चुपचाप किया करबै छै? भागो तो सब भाग की हम कोन की बात है। जिंदगी में सुन के कभी तू टपिया ने आने नाव ली है जे हमरा माय बाप छले। भाग।